छलियै खाना खाइ लए, बुझलियै? हाँ। भौजी आइ अहाँ खूब चमकै छी। हम सब दिन चमकते रहै छियै। बात कहै छी अहाँके ने, हमरा जोरे जोरे जमैया। अहाँ हमर घरवाली रहिती तऽ निमन रहिती की छै जेतै। चिंता केला कर छो, हमरो से सुंदर घर वाली आके भैया खोज के आनि देत ना। खोज के आनि देतै। कतऽ कतऽ हमरा लागी लड़की देखल किया, साला हम पसंदे नहीं करी, सब छानि के चलि जाइ। ई जे लिखल होत ना से होबे करत ना, भेटे। भौजी अहाँ ध्यान देबै तऽ भऽ जेतै। भैया के मुकान देखै छियै, बुढ़वा जकाँ लगैत रहियै। अपना अपना के जोड़ी देखियै तऽ बुझाइ घर वाला घर। एरा कथी बुझै छी तो? मरकी वाला काट देबा दू खंडी का ठेला कहि के हमरा घर वाली के पटबै छै। आँय? पटबै नहि छियै। तोरा लागी कथी हम लड़की खोजला नहि जाइ छी? आँय? तऽ काम ने धंधा, मुंह हो सीधा बोकरा सन के रखने छै। एते एते दाढ़ी देखतो तऽ के पसीन करता? देखते हमरा चिकन चुनमुन लगै छी, ताहि दुआरे तऽ लोक पसीन करैया। निकालैया से गधा कहीं के, खाइ ला तो मांगत तऽ दू, अरे तऽ लत मारि कऽ भागा। हमरा तऽ की बुझाइ, तू सही में ध्यान नहि दै छौ। तू नहि चाहै छ कि हमर बियाह होय? ये मारबो बंगा बेटा के, हम गाल हम फुला देबो से कहि दै छियै। हम छी जमे बिना खा कऽ निकलै छी हम एकरा ला लड़की ताकला, आ लड़की के जखने फोटो देखबै तऽ कहलकै बोतो सन के लोग। एकटा बात कहू तऽ भौजी, एहि ड्रेस में यदि लड़की देखला तऽ केना बात बनतै? तऽ बियाह करऽ गेली एही ड्रेस ने तऽ बात बनि गेलै। तोरा ला लड़की कहने नहि भेटी। निकल ऐसा, मारी लात हम गुरका दी हम है। आ तोरो मुंह तेहने, जखने कोई बड़ सुंदर छै तऽ कर तू बड़ छुछुन्नर छै, कहला सिलिया के बतिया जे पटा दे तो मंगनी में गला में काट। केना पटा लेतियै? अहाँ हमर घर वाला छी, अहाँ से हम प्यार करबै। तोरा पता बड़े विश्वास है, लेकिन कुत्ता एकरा पर एको रति विश्वास न। भौजी। कथी है? दालि दरै छियै? नहि, अहाँके कपार दर्रै छी। ये भौजी, कैला ने बजै छी? आ ये जब देखबे करै छियै दालि दर्रै छी, तब अहाँ कथी सोचि कऽ पूछै छियै? कहलियै भौजी, कथी देखियौ ने। कथी ये? कथी हम देखू? ये लड़की देखियौ ने, हम एहने रहबै? ए कोही बा, कोही वाला खाइन के कथी करै छियै या? ये कहाँ कुछो कर छी आँय? उहे तऽ हमर बियाह शादी जरी भेल तऽ अपना कनिया लऽ रहिती घर में, के न बोइती। हमरा पुता के कथी कहै छी तू? तोरा पुतोह भी कनी भौजियै, बहिन तहिन हम तऽ एकरा बियाह करा दू हमरो। ये हमर बहिन यही से बियाह करत? रोल तो थूर देत, भागो। काकी, हम देखै में सुंदर नहीं छियै? भागो, छुछुंदर तका लगै नै छै, दाढ़ी मोछ बढ़ा कऽ। तऽ सार दाढ़िए काले, हम दाढ़ी छील लेबै, लेकिन बियाह करा देबै तू सब। बियाह तोर बियाह करऽ के हम ठिका लेने छी? हमरा पर क्यों नहीं ध्यान दे? ये यहाँ के किस्मत में लिखा गेल है कुमार मरऽ के, मर जाओ। ए निकल निकल हमरा घर से, चल। कुत्ता माने जका हुल हुल करैत रहे। कहै छौ तऽ बियाहे करा दिहे, 3 राति पूजा करबो, 3 राति कर लग। ओए भागू ना ओनी, कथी लए मजाक करै छी? हाँ, अपन बियाह भऽ गेल हबा तऽ दोसर के एहने मजाके लगी हबा। तऽ कथी करब हमरा जरे बियाह? कहू ना तऽ। कहियो बियाह करबे तू? चल दाइ। मजाक कऽ देलियै कनिका। कते देर लगेतै? कहलियै देख सुनि लेतियै, चलि जैतियै अपना सब। ये दीदी का दूध लाबा, बिस्कुट, चाय बना दे। आब चाय के कोन जरूरी छलै? है कता करे गधा चलि लिया। लगा, जल्दी से चाय बनवा, बिस्कुट। केना छी? नमस्कार। नमस्कार। कोनो चीज आबऽ में तऽ कोनो चीज के तकलीफ नहि भेल ने? कोनो चीज। हम छलियै बात तऽ कहै जे कहिया अतै, कहिया अतै, आबि गेली। हाँ। आरो सब सुना, केना है हाल चाल? सब बड़ बढ़िया छै। बढ़िया है। हाँ गा, चाय जल्दी से बनवा ना। चाय के छोड़ू ना, पहिले बात सुनू ना। की? फोटो में देखलियै हमने। हाँ। तऽ फोटो में हम पसीन भऽ गेली, आ कहलियै नजदीकी में जाके देखबै हाँ। केहन है आ नहि है, से ओहो देख लेबै तऽ बढ़िया रहतै। बढ़िया विचार है। फोटो जे खींचे छियै से या स्माइल दऽ कऽ फोटो खींचबै, से बाते छोड़ू। ओ तऽ देखली फोटो में। आ कोनो बात नहि, जे जेना यहाँ सबके जे उचित दाम होतै यहाँ दऽ सकै छी। अच्छा ठीक है। हाँ, ये चाय बिस्कुट लाउ ना। उचित दाम। जियो खत्म भऽ गेलै। दे तेरी गाय के। छोटा के मरि जैती ना, अपना भैया के देखा दितियै हमरो में गुण सब है भरल। ये टाटी वाला एला कथी करै छी आँय? गुलेटी खेलै छी, मारि दू। हे हमरा केना मारब यै? एला कथी खेलै छी? जाउ ना अपना घरे, घर देखी आयल है अहाँके। कथी घर देखी? मारे नहि, मेहमान सब आयल है खूब। ओ, हमरा लागे हां हमर बियाह होतै। भौजी कर लगै छी, बहुत कर लगै छी। गोर हमरा कथी लगै छी, जाउ ने ओइ लए नीक से देखब। ए आ तते निमन खबर सुनेली ने, हमर मन तऽ खुशी से गदगद भऽ गेलै। आई पकड़ू, आब हम चलली। हे बियाह नीक से होतै। जायब ओइ लए, एहि बेर अहाँके पसंद कइए लैते ना। अहाँके दुआ लगतै भौजी, दुआ लगतै। जाउ ना जमाई के, ओइ के हम कथी करबै? जा फोटुए ने पसंद भऽ गेल छलैया, देखऽ ला कनिका चलि गेलैया। देख कहिया कैला एते बनि ठनि कऽ आयल? भैया कहलियै पसंद भेलै? कथी रा हम पसंद भेलियै? फोटुए ने पसीन भऽ गेलैया, मात्रे देखऽ आयल छलैया फोटुए में। हाँ। हम बुझै छलियै कि एहि बेर हम एहि बेर हमर बियाह पक्का भऽ जेतै। भैया हौ, हमर लड़की पसंद हो, हम एक बेर बियाह कही के वो हमर पुतोह है। की भेलै बियाह? करही बा पार हो गया थप्पड़ आइला मसरवा। गाय ए तो कथी बुझै छी तो? हैं, ई कार्टून सन के लगै छै मरकी वाला। हे, कार्टून जिका लगै छी कि हीरो जिका लगै छियै? ई सब कैला एना केने छै? ई सब हमर देखनी आयल है। तोरा कैला देखता? आय ओकरा सबके गाय चाही, बोकरा नहीं चाही। गाय? हाँ। तेरी गाय, गाय से बियाह करते कि लड़का से बियाह हे करते? भगवान, बियाह नहीं, गाय के फोटो व्हाट्सएप में कहने छलियै या देखल के बाद सुंदर है गाय, गाय के गोहि की ये तोरा निठाला कोई नहीं गोहि। ऐ जनम में अहाँके बियाह नहीं हुआ, कुमार खेलने मरब। ये ना कर, हरदी चूना रखने रही, मरकी वाला मरते तो लगा देबी। केहन आउ तऽ? अपने सब बैठू ना। अहाँके ई निठल्ला भाई है? हाँ, ये मसरुआ करेज के कांट बनल है। ओकरा मन कि हम सब ओकरा देखे ला एलियै। हाँ, वही दुआरे बबरी कपड़ एलियै गाय के देखला कि अहाँ के देखे ला? ए गाय ताय नहीं कथी, चुपचाप चल जाओ। पसंदे करे के हबो तो हमरा पसंद करू ना। रे मरती वाला तो कै लीटर दूध देबी? आय ओकरा सबके दूध के जरूरी हेतै पर गाय लेवा एलै, लड़का के जरूरी नहीं। हाँ। ए गाय ताय नहीं बिकते, चुप छोड़ू ई बात सब आ चलू हमरा गाय देखा। नहीं, हम नहीं बेचते भाई। पागल नहीं बनू, घास काटा अहाँके जाय पड़ी। हाँ हाँ बियाह करू ना। मार मरकी वाला, हमर घर वाला तोरा के खराब हुआ। और घर वाला करी के बा, हम गोर छियै। आय एकरा टॉयलेट में बंद कर दो मरकी वाला। नहीं। नहीं बियाह हो तो तोरा अपने सब सरकार चलू गाय चल या आ हे जतबे यहाँ के होइत अछि ना ततबे दऽ आ जाउ ना। नहीं गेलियै भरि दिन तक खाइ लेते ना। देखिए पातरे काटि जे कहने छलियै, फोटो जे खिचबै तऽ बड़ चिकन स्माइल दी। फोटो में देखेने छलियै से ओइसे नीक लगैया अभी देखे। बाबू गायो के कोई अते देखलकै या? देख तो कते गलत सोच लेन छले हमरा से बियाह करऽ लागी। कोनो बात नहीं है, वो निठल्ला है, बियाह दान नहीं होई है। गाय अपने ल जा आ कतौ गाँव में जे अनरी कुरी कतौ होतै से छोरी एक बाजी फोन करबै सरदुआ के बियाह ला बड़ खखनाइले। ओहने निठल्ला जरे बियाह करबै। कथी कहू, नहीं बियाह करेबै तऽ हमर कनिया के घर 10 साली खाइ ले, दिन राति पटोबा में भिड़ल रहै। अहाँके घर में मैटर यऽ अहाँ सॉल्व करबै ने। ठीक है, कते दक्षिणा देबै? ल जायब तऽ ल जाउ, हम भले घरे सजौआ ल आयब। अच्छा ठीक है, कनिया खोलऽ। हमरा डर लगी हब। खोलि लू, अहूँ के बेटा कोनो जोग रखने है। ए रे खोल ना, खोल ना। ये बड़ टेंशन दूर भऽ गेल, एते एते गोबर हगै छलै फेर फेर फेकऽ पड़ै छलै। मेन टेंशन के जल्दी दूर कर दे। आबि जायब घरे। ठीक ठीक सज्जन छलै ताहि दुआरे तऽ केना मौगी के पजिया लेने छलै। माँ के तऽ खपरिया खपरिया सरदुआ के जाइ छै दाढ़ी उखाड़ि उखाड़ि कऽ मामी के बेरा हमर नाम ले। ए भौजी कथी खोलू ना। आई भरि दिन नहीं खोलब अहाँके। भौजी ओहे में ढुकाइल रह। महकै है। तऽ खा लू। गई मरकी वाला तऽ इज्जत हम तोरा कोन भूत मिर्गी लागल हौ रे मरकी वाला? आय देखी तऽ कै धर पर तो पानि हेरा देने छलै हरा। पानी तो तू हरेला है। आयो गाय की ना आता है तो कुर्सी में बैठा के चाय पानी देता है। कैला नहीं देता है? आय चुप चुप और न मरकी वाला कोन के धाकर सन के सरहा हमरा कपार पर छै। कते सुंदर छलिए उ लड़की। ए लड़की सुंदर के छोड़, काम धंधा करबे तऽ बियाह होतो। ओकरो कहलियै जे कोनो से छोरी होतै तऽ कहिहे, कतौ तोरा बियाह कराइए देबो, हम लागल छी ना। काम धंधा जा तक बियाह नहीं होते ना ता तक कोनो काम में मने नहीं लगे। तऽ रह बढ़िया से जो दूरा पर बैठ के बाप बाप टिरियो, केकरो माया दया लगतै 4 लात मारतो जो। बियाह। हां, जो जो। हां, नहीं कतौ लड़की मिली ना तो भौजी से बियाह कर। ए चिरा हम देबे ई की भेलै? भौजी से कहाँ लेकिन हम बियाह बियाह करबै। तो घर चल, केकरा से बियाह करैया? हैं? केकरा से? की वाला, की वाला, की वाला कहीं के अरे दुर्गा पाबे मुर्गा, हमरा बहु से बियाह करबे बड़े मन लगैयो। एक बाप के बेटा छै तऽ जो ने कतौ कोनो लड़की के फंसा के ला ना, नहि बियाह करलियो तब ने। हे बच कर रहो ओकरा संगे। देखियौ निठल्ला के बियाह है लागी कहल के हमर अगुआ आयल, लेकिन छलै ओ गाय के देखे लागी, ओकरा गाय के देखे लागल छलै, लेकिन ओकरा एगो भौजी कहि देलक अहाँ गेल देख ले, तब देखियौ कते अथी से कूद गेलै हीरो बनि के, लेकिन पजिया वाला चाल के ओकरा पुतोह के देखलियै जेकर नहि छै बियाह तकरा सबके एनाहिते होइत रहै छै। कनि एज मानऽ पड़त यार, निठल्ला के बियाह हेतै कि नहि हेतै, अगला पार्ट मे की ओनाहिते रहतै, शायद लगेने रहतै पार्ट। ई दोसर चैनल छलै अपलोड छलै जाल, ताहि दुआरे शायद नहि भऽ सकैए। ओकरा ओ चैनल पर रहतियै तऽ भऽ सकलै पार्ट 2 कीन लैतियै, एकरा पर नहि छै तऽ नहि कीन सकैए बुझियौ। तऽ कोनो तऽ नया वीडियो मतलब कोनो एतै तऽ रिएक्शन करबै, अहूँ सब देखबै, हमहूँ देखबै, एन्जॉय करबै बस। चलू नया वीडियो लऽ कऽ आबि रहल छी, कोनो कोनो नया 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 अथी रहतै तऽ करबै जाय। तो नया वीडियो जल्दी लऽ कऽ हम आबि रहल छी अहाँ सबके बीचमे। वीडियो देखबै, लाइक करबै, कमेंट करबै, शेयर करबै, दबाके फिल्म जकाँ हीरोनी जकाँ स्टाइलमे, हीरोवाके स्टाइलमे, हीरोवा रिक्शावाला जकाँ अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करबै, घंटी दाबि कऽ ऑल पर क्लिक कऽ दियौ, वीडियोके दबा कऽ शेयर पे इस तरह कऽ दियौ, कैलाकि वीडियो बनबै लए कुछ टाइम नहि लगे, लेकिन देखै लए टाइम लगे। चलू सब्सक्राइब कऽ दियौ।